नमस्कार, हम कुंदन कर्ण, भारतीय जनता पार्टी जिला करोलबाग में पूर्वांचल मोर्चा में जिला महामंत्री। काल्हि जे मधुबनी में दुखद घटना भेल, श्री बुद्धिनाथ झा उर्फ अविनाश झा के निर्मम हत्या, बहुत घोर निंदनीय कार्य, बहुत कायरतापूर्ण कार्य। ई घटना मात्र एक हत्या नहि छै, बल्कि एक पत्रकार, एक विसल ब्लोअर के हत्या छै, जे किछु भ्रष्ट लोक के काज में बाधा पहुंचा रहल छलखिन हेँ। नीतीश कुमार जी से हाथ जोड़ कऽ निवेदन जे एक तऽ ओहिनाओ बिहार के मुख्यमंत्री के नाते हुनकर जिम्मेदारी छनि, ताहिमे विशेष कऽ मिथिला क्षेत्रसँ हुनका बहुत समर्थन भेटलनि और मिथिलामे पिछला किछु समयमे ई तेसर घटना भेल, तऽ तैँ हम हुनकासँ विनम्र निवेदन जे मिथिलाके लोकके धैर्यके परीक्षा नहि लैथ और यथाशीघ्र एहि घटनाके जे उचित कार्रवाई छै, कानूनी कार्रवाई से करथि आ जे दोषी है ओकरा कोनो रूपमे बचेबा कोइ बचा नहि सकै, ओकरा अंतिम निर्णय, अंतिम अंजाम तक ओकरा पहुँचाबैके इंतजाम करथि। धन्यवाद।